नहि धान बेचै छी लेबै पठिया पेट नहि भरैया जब ओना पान अपनो भोकसै छी आ ऐठ कुठ माल जाल जकाँ पाउज करै छी ऐठ कुठ नहि बेचै छी हमरो खायके आदत है बेचते बेचते खायके आदत लागि गेलै ओना हमर घर वाला बेचै छलै हँ हाँ। अभी हमर घर वाला के बाबा सुति भऽ गेलै तऽ सुतल है गे दैया गे दैया गे घर वाला बेचै छला तऽ कला पठेलियै अहाँके घर वाला जे अबिते तऽ हमरा घरमे एते पान पान ली ओकरा बाबा सिर भऽ गेल है तऽ घर में सुतल है दवाई खाइ है बाबा सिरे भऽ गेल तऽ ओल दही ने उसैन कऽ धब दबर दबि जेतै तरे हँ तो हाँ ऑपरेशन उपरेशन नहि करऽ पड़तै ओल जे होइ हौ देहाती ओकरा लऽ लिअ चक्का चक कुटि कुटि कऽ घोर बना कऽ पियबी एते हम आबो नहि करबै पान लेबै तऽ मंगनी पान देबै गे माँ गे माँ मंगनी तऽ हम एगो चाउर के दाना नहि देबै एना करू ने अंगना ने बड़ थाल पानि हे आउ घरे घरे केहन रोड रास्ता भऽ गेल है आउ ने आउ ने आउ ने घरे पान लेब पान कोइला डिरिया आउ ने बैठू ने बैठू अही आगे दैया के दैया गे अखनी भरि दुपहरिया रहै छी गेट लगबैत लॉकडाउन में कोई आबि नहि जा घर आ कहै नहि है जे बालू 3 फीट दूरिये से काम करऽ लागे से हमसब 3 फीट दूरे से काम करैत रहै छी बुझलियै नेमो के गाछ छै नेमो के हँ नेमो के जाके सतुआ जे खाइ है सुरकै जाइ है धिया पुता अहाँ अहाँ लोग ओल है ओल ओल हम्म ओल छलैया बाड़ी पर फुला गेल या गुहैने महकै छै तऽ छोड़ि देली भऽ गेल तऽ। हँ पानि पड़ै एखन तऽ जनम मास है ने जनमबे करै कोन पान खाबै कहू केना केना पान दै छियै कतेमे दै छियै से कहबै तब ने हमर भाइयो है रे बेबी रे अनिया पिपी है बजे है हँ बड़ बजै अहाँके भाई कोई भाई छी अहाँ सब गोजा के दुइये भाई छी दुइये भाई छी हँ लडुआ पिपही नाम है कथी खाइ छौ आँय कथी पान खेबे ऐसा दिया ना रे कतऽ नुकाय लए गेल ओहि कतबा टा या ने साइकिल हेतै एकरा तऽ आरो साइकिले हेतै कथी खाइ छौ मिर्गी चढ़ तो कला हँसै छै पान खेबे कही ना मुँह कला तकै छै हँ हँ खती ई अहाँके भाई है तऽ कथी तोरा भौजाइ सनके बुझाइ है नहीं हो गोबर छुटिया छै दाँत तोड़ि दे हमरा भाइ देख कऽ हँसले तऽ तोरा एहन एहन लड़की एकरा तऽ लाइन मारै एहन आदमी हम नहीं देखने चली नहि चलिए देखने आत्मा जुड़ा ले नैन जुड़ा ले बौआ ओहो मनुखे है बियाह भऽ गेल हँ ऐसा बैस ना कैटा धिया पुता है कथी चारि गो धिया पुता है कैला आ नहि है बियाह तऽ कैला अहाँ बियाह करबै गे माय गे बा हमरा तऽ यहाँ पूछै छियै कैला कहू कोन पान खाबै कहू पी केना दै छियै से कैले आ हमरा भाई के देख कऽ जे हंसै है तऽ हमरा होइए ओकरा हम घोटि ली घोटि ली हम पोसै छियै पालै छियै खियाबै छियै हम पियाबै छियै हम आ दोसर के नजर मे कैला काँट जकाँ गढ़े जा बेट खौक के धिया पुता रहै हमरा बच्चा के दूध धूर काटैत रहैया ये अहाँके घरवाली है घरवाली रहै नहिरा चलि भन्ने चलि गेलै कैला? अभी चाल पर चलि गेलै ओहि चालि घरवाली पर के चलि जरूरत गेलै। नहि है अहाँके ओ तऽ कनि कनि कऽ फोन करैत रहै जे बालू हम लॉकडाउन मे नहिरा मे छी हम कहलियै रह ओहिठाम हम दुनू भाइया खाइ छी आ बैसल छी कोन पान खेबै फटाक छान के फटाक छान बना दै छी देखी। हमरा दोसर ले जाइके है हमर घर वाला के बाबा सुन के दवाई ले जाइके हमरा आँय गे ओल तऽ कहलहुँ ओल खिया दिअ दवाइ लेबऽ जाइ छै अंग्रेजी के बहु बनै छै तऽ उहो से बाजार जाय पड़तै ने हमर बाबू के घर पर तऽ नहि फड़े है अच्छा ठीक है केना दै छी से कही ने रे पीपी रे दाम बोलो ने ई है केना कहै छियै ई 30 रुपया। हँ। ई 20 रुपया। ओ बला 20 रुपया देबै। आ ओहिमे कथी लागल है जे 30 रुपया मे कथी लागल है जे 20 रुपया? एहिके आधा अहाँके 20 रुपया देबै कैला कि अहाँ अपने आधा आदमी छी। तोहर बाबू या भा भलमनसी काज हो तऽ बढ़िआँ से हमरा लगा कऽ दे, हमरा मन नहि दुखो। हमरा जे बैठते बैठते हमरा कंठ सुखा दे, काँचो पत्ता के चिबा लै छी। नहि नहि, ओना थोड़ी होइ। ओना कैला नहि होतै? लगो ना तू, लगो ना, 30 वाला लगो ना। हाँ, तऽ लगो। 30 में कथी फायदा है से कही ना, कथी फायदा है? 30 में बड़ बड़ फायदा, बड़ बड़ कैला फायदा। हगल पर का पान है जे लंबा भऽ गेल है, खाद पानि पड़ल है। गे बा अहाँ बा बड़ कथी आदमी। बथुआ साग तोड़ जाइ छलै तऽ जतऽ हग नहि रहै ततऽ इएह इएह बाबर बथुआ साग भऽ जाइ छलै। उ साग है, ई पान है, पान, मिथिला के पहचान पान। हे हे हे, मिथिला के पहचान! आ ई छोटका कथी है, तोहर पहचान? ई है मधेश के पहचान, फूलों के पान। कहू कोन खेबै, मिला के दै छी, ल ई केना है? लौंग इलायची दऽ कऽ केना बनबै छी? लौंग इलायची दऽ के एक 30 रुपया है। तऽ लगा ने दे, दुनू भाई तीर कऽ खा। एके में साधा हैं ओना उ तऽ आधे है आधे कहि दे ने। हाँ, आधा तोहर खानदान हो तो कुल हम खानदान। बड़ा मन के चंगा आदमी। हाँ बुझलियै? गे, बड़ी अपढंगी छै लोक। पान के देखले दोकान पर उल्टा के लगबै आ तू सुलटाइए के लगबै छै। गे my गे, की कहियै, बाते बात में अथी भऽ गेलै कि बड़ा मन के चंगा आदमी हम। हमरा कुछो बात में हंसा जाए केना। हंसा जाइ ह गे। तऽ सुन ना, एगो बात कहै छी। गे। कहू ना। गे, सुन ना। गे माय गे, कहू ना। तऽ केना तोरा मारै छी? हंसाय हो तऽ हंस ना, तऽ दै छियौ चारि फाटि तऽ हंसी है लगो ने। लगबै की? आ चूना जे बापे पुते के दै छी, ई तोरा खेत में उपजै है? इतना तो आदमी केना भऽ जाए? अजीब बात है कि मतलब हमरा तऽ हंसी नहीं रुके। इतने टा आदमी केना होइ से कहिया? छोट बच्चा जे जन्मै है आ ओकरा ऊपर में जाकऽ धऽ दै है, कौआ चील नांघि दै है, ताहि पर छोट भऽ जाइ। आ तों ओते लम्बा केना भेलै? तोरा घोड़ा घोड़ी नांघि देने है? हम बड़ चंगा आदमी, हम बड़ हंसै छी। चंगा आदमी छी, मुँह में कान, बीच में दोकान। अकरा साइज के तऽ कपड़ो नहीं मिलित होते ना, चप्पल नहीं मिलित होते। हाँ, तोरे बाप किन किन कऽ दै है। हमरा पान नहीं है लेबाक, धर अपन पान आ पून वाली, चल रे चल। सुनू ने ये भाई साहब, ये ये भाई साहब कहबै तखने हम ससायर देबो से, बुझले? ये दीदी, लिउ ना। हाँ, कह, दियादनी कहबै तऽ छज तू। दियादनी नहीं कहबै, अहाँ गारि पड़ैत रहै छी हमरा, नहीं अभी गारि पड़ल। अच्छा। कहली फूलो के पान खाओ आ मन चंगा करऽ। हम छौरी मौगी के पान नहीं खाइ छी। तऽ लिउ ना। मर्दवा रहती, मर्दवा मोछ वाला रहती तऽ खैती। मिश्री लाल के पान खाओ आ मन दिन बढ़िया बनाओ, लिउ। नहीं तो तो घर वाला के पठा दिहे, हम नहीं लेबो पान। घर वाला के बाबा हम सिर भेल, कतऽ से एतै? आ जो ना ये उठा पान नहि के डंटी सकैए। मुंह में कह दिया ही, वो पान नहीं हम लै छी। गे माय गे। चल रे चल। ये आँय? दीदी, लेब ना पान, लेब नहीं लगवा देलियै, नहीं लेबै तऽ ओ ठीक बुझेतै आइ। लगवा देले ओ तऽ काल हमरा भाई के गरिएली। आ आब जे अहाँ चलि जायब तऽ हमरा ठीक बुझाय? हम गरिएली? हम तऽ ओहने चंगा आदमी हंसबे चंगा करै छी छी। तऽ गंगा में चा कऽ बहि जाउ, चाहो कोनो मर्दवा जरे भागि जाउ, हमर पिपही जरे चलि जाउ, हमरा कोनो मतलब नहि। गदा, ओते हमर अथी नहि, दुनिया नहि उजरल है से हम पीपी जरे भागि जाय। ये भाई साहब, सुनू ना, एतऽ आउ ना, एतऽ आउ ना, एतऽ आउ ना। पान लगा के वाला कर छै लॉकडाउन में, पान छह वाला पान बना लेगा, एनाहिते बना दै छै, दुनू भाई भागि जाइ छै लीगा। रे। अरे। तोरा कथी कहै छी? कथी भेलौ? नहि कह। कथी भेलौ? आया अहाँ पान लगवा लेलियै आ नहि लै छियै, अहाँके रुचि तऽ बुझाइए कनिको। ये उचित पिचित बर्बाद वाली भेलै है, जो रास्ता नाप के दुनिया बड़ी टा के हमरा कोरोना लागि जाय तोरा हाथ के खाइब तऽ। अहाँ अपन भाई के नापू ग दे ऐसे आइ दोसरा के कहै छियै तऽ ई पान आइ लेबे गे, पड़तै। एक मिनट लागि तऽ हमरा भाई से लव भऽ गेल। रह रह के हमरा भाई के कला उठै छै आ ओकरा देख के कला डिठियाबै छी। हमरा लग हाँ? घर वाला नहीं ऐसे, हम ओकरा लाइन मारबै तऽ। तऽ लाइन मारबै, देखियो ओकर बॉडी बिल्डर जे एको रति जे बॉडी एकर कम भेलै तऽ तोरा बुझिया। लिउ ना, लिउ ना। नहि लेबै हम, हम दोसर हाथ के पान नहि खाइ छी। केहन भकचोंदरा खानदान के छी तू गे, सब तू रे? केहन सुगर थुथनी खानदान के छै गे? पान बेचै छै कि दोकान छाना जाइ छै दोसर के घर? लगवा लेलकै आ नहि लै है जनता खानदान के कहीं। प्रेम से बात होई है। दियादनी बनतै दियादनी। गे गे, तोरा दियाद भैंसुर के कर नहि होइत देबो, तोरा दियार के कर नहि होइत। तऽ टॉयलेट ले तोरा घर में से। हाँ, नहीं है। फूल के पान रिजेक्ट अरे हम एकरा करै है। फूलक हम दियादनी बनल छम छम करै छी। हे हमरा छम दे छम। ई पानी मुंह में तपोट देबे हम कहि। तै घरी तै घरी कांचे दरैर के खा छै। भकचोंदरा खानदान। भक चोनरी खानदान। आइ के के बाद जे हमरा टोकले ना, हाँ। सोचे हम बुराइए देबो हम। गदया गदया के नाक साफ छै, टोकि लेबे। पान में कथी का झाड़ा फिरे वाला दवाई धऽ देबो। आ हाँ। फिर तक फिर तो टॉयलेट भर जेतो तोर आ पेट तै नहीं घरी दुखतौ। ढौआ ने हाँ। करोना वाला थूक धऽ देबो। तऽ जहिया कहिया लगे सब प्राणी फट फट। हमर घर वाला के बाबा सिर नहीं होते रहे तऽ तोरा देखैतियौ। हाँ गे, हमर भाई जे बांठ नहीं तब हम तोरा देखैतियै। बाक जाइ छला गंडा बांठ कहिका देतै। बदल खसवा टुटकी जा वाला हे कुनकी भगवान बात जा बदल बदल खसवा खसन ओकरा। गे, तोरा बदल खीर पर हलो हैं भाई खौ की कहि के भैयो की देखबारी का भाई खौ की केहन है पान बेचल आबैया पान। अरे तोरा कहै छी 10 गोरा आबै छै, शर्ट पेहले तऽ कथी बॉडी देखबैत रहै छी रे हैं? गर्मी लगै छलै गा। गर्मी लगतै लगतै, इहो गंजी खोलि ने ले। कैला खोली के? देखै शक्तिमान जकाँ एना कऽ देखैया, काम ने धामा बैठल रहैया टंग टेढ़ा छाड़ा छोटका। तऽ कोइ आबैत रहै तू मुगिया वाली का चलि गेला करैत रहै छ। तऽ कथी मुखिया हाथ मुखिया हाथ चले रे, मुखिया हाथ चले, मुखिया चले, हमरा बजा कऽ खा जाइए, मोन हमरा चंग चंग भऽ जाइए, सुतैया।